हम बुझै छियै कनिए पैसा दै छियै कि तीर पीत भए जाइ छी। भरसिया कका 650 टाका दै छलै आ कहलकै बीड़ी सुपारी कीन देबो। आ उमेशवा देला अहाँके 500 टाका, तहीमे तीर पीट भए गेलियै ने। एगो बात कहू तऽ, ओते दिन से घर में बैठल रहियै तऽ के अइलै कहै लागी? पहिले तऽ उहे अइलै ने, 500 देलकै तऽ ओकरा जी देखै काका जी कहू तऽ। तऽ पहिले कहै लए जे एलै तऽ हम बुझै जे 500 टाकामे तुल तैयार भए गेली। की भऽ गेल? हम तऽ कहै छियै भरसिया ककामे चलू। हाँ, ये जवान के ठेकान है कि नहीं से कहू तऽ? ओकरा कह दिल हम आपके काटि देब अखन चलि जो, ओकरा हम कथी कहती उ? हैं, कथी कहतै? पैसा खातिर लोग की नहि करै छै आइ काल्हि। तऽ लोक जेहन हम नहि छियै, हमरा पैसा खातिर जेने से करऽ लागे। चलू। ओहिठिना जे ओकर गरमा हेतै तऽ कहै छै चल ओहिठिना जे ओकर गरमा। तऽ की करबै? काल्हि बल ओकरा काटि देबै ने, आइ ओकरा काटि दै छियै। आ काल्हि रखतै तऽ ने, आइ जन लगा कऽ कटबा लै तब तऽ नहि हेतै। 150 टाका फाजिल भेल। चलू, 150 टाका बेसी नहि है, बुझली कि नहि? आदमी के विश्वास होइ है, सबसे बड़का विश्वास करने है। ओ अपना दू अपना दुनू प्राणी दिया दोसर जन के नहि कहलकै। हम तऽ कहै छियै चल भरे छियै ककामे काटबै। केना बात करै छियै? आधा पेड़ा चलि, चलू ने, काटि देबै आइ ओकरे। आधा पेड़ा चलि आबै छै। छोड़ाके फीस कहलकै 25 टाका लगतै, अखनी तक पैसा छौ 25 टाका जे। चलू ने, आइ कथी के कटबै नहि। बिया देखै छी पानि छै बिया। हमरा कए दिना कहैत रहै छै जे मोटर लगा दियौ, मोटर लगा दियौ। आइ तऽ हम असगर से कतऽ कतऽ करबै, कनिका सेहो बुझियौ ने। ए, कतऽ कतऽ करबै? तू तऽ पहाड़ उनटा दै छी, तू तऽ गाछी खसा दै छी। चुपो। घर भाड़ा, बर्तन, खाना पीना से लऽ कऽ बाल बच्चा के स्कूल, पढ़ाई लिखाई सब अपने करै छी। अहाँ कथी करै? हम गड़बड़ जे नहि देखै छियै, ओहिमे सुआल ठाढ़ भेल छै। तऽ ठाढ़ भेल जे तऽ की करी? सुति कऽ उठिए आ चलि आबिए। हमरा धिया पुता माल जाल नहि छै? कते कहै ने व्याकुल रही ने, से नहि छै। कते कहूँ आदमी बजल गऽ। आ हँसुआ कहाँ छै? उहे कहलकै हम देब। यहाँ गरमा छियै। हाँ, आइए तऽ देखै छियै पूरा कोला काटऽ पड़तै। एक्शन। आए हो भैया, आ 3 घंटा से हम आशा पेरा ताकैत ताकैत अब एतेक बेर भए गेलै। 12 बजे एलहुँ धान काटै लए, ई उचित बुझाइ छै तोरा? आ तऽ 12 बजे एलियै, धिया पुता हमरा माल जाल नहि छै रे? खेती वाला बकरी छकरी नहि छै? तब जौन में तू गछलह ह। ला ने हँसुआ, देखा ने। हँसुआ के जरूरी नहि छै। आब हम जौन देखै छियै पूरा जौन हम कए लेलियै, तू घर जा। आब नहि है एहन जौन के हमरा आसरा। की बुआ है? नहि। एना नहि बात बुझ। धिया पुता के स्कूल स्कूल पठो पड़े, ओ सब बेर भऽ गेल ने, काटि छौ बराबर जबे। जब धिया पुता के अहाँके स्कूल पठबै के छलै तऽ जौन में नहि गछतियै? ई तऽ कथी करू से कहू तऽ। आ कते टाइम भेलै से? कते टाइम भए गेलै? 11 बजे छै। जौन आबै छै खेत 7 बजे, 6 बजे, आ 11 बजे जे एलियै खेतमे। आ तऽ 7 बजे, 6 बजे कहने रह। कहने छलियै ने, भौजी से पुछियौ तऽ। पहिले कहने छलियै हम, पुछियौ तऽ। हम कहने छलियै 7 बजे खेतमे आबैके लेल। देखै छियै, सब जन हम करि लेलियै हन। आब नहि अहाँ सबके असरा। जाउ अहाँ सब घर पर। बेलूरा सब छी हन, लुरि रहै तब ने आबिते अहाँ सब धान काटैके लेल सबेर ए सकाल। बेलूरा छै तोही, हमर गुजर कटाबै छी ने। बेलूरा बेलूरा, बेसी मुँह जवान सम्हारि के बात कर की। हे बुआ हे, भऽ गेल एके दिन लेट, काल्हि से लेट नहि होतै। दुनू हँसुआ हम काटि ला ने हँसुआ। नहि हँसुआ, सब जनके हम दए देलियै हँसुआ। हँसुआ सब बिजी भए गेलै। मात्र 2 गो हँसुआ लए कऽ हम आयल छलियै, दुनू हँसुआ दए देलियै। आ बाँकी सब जन अपन अपन हँसुआ लए कऽ आयल छलै। जब अपना घरसँ अहाँ सब हँसुआ देब काटैके लेल। हे, ताले उ रहै तऽ हम दौड़ने जाइ छियै आ लेने आबै छी हँसुआ, काटि दै छी हम। नहि हे जरूरी, जाउ अहाँ सब घर, हम जन कए लेलियै। अरे चल, एहन एहन गिरहत कते पूछै छै। चल, तोरा ललसा लगल रहै छौ। भर तऽ 500 टाका दै छी, 700 टाका भरै छियै काका दै छलै, ओकरामे नहि गेलियै हम काटै लए, तोरामे एलियौ काटै लए। आ बाप रे, केहन मुँह चर फरका कऽ बाजै छी। रुपया सब दिना जन का 500 रुपया छलै आ छै। अगर कोई कहि दे ना कि हम दै छियै 700 रुपया, ओकरा पत्ता पर के हम पैत बिछ लेबै। आ तऽ पैत बिछ लेबै तहिना बीघा के बीघा लगल छै। पानि पड़ै छै, पानि पड़तै सड़ि जेतै, एहिमे गलि जेतै एहिमे। ले ने, चल। जा, जा। एकरामे चल। ए, काटा ने जल्दी जल्दी हो। मेघ देखै छै पूरा उठल आबै छै। काट ना जल्दी जल्दी, काटे तऽ छै, बैठल छियै। हँ, जखनु देखी तखनु काटा काटा। हमी बोझ बांधबै तऽ धान के काटा तकरा पानि अबै वाला छै, पहिने तकरा पानि लगेबै तब ने जल्दी जल्दी आबै छै। जल्दी जल्दी काटबै तब ने हेतै, बोझो पर हेतै तऽ तू काटे नहि छै तऽ तू बैठल छै। हँ, धान के बीच से फुसि फुसि काट दे। काटबो कि नहि काटबो? छोड़, कटनी बंद कर आ चलो बोझ बान्ह, दौनियो करबै के छै। पहिने तकला काटि ला ना तब बोझ बांधैत लिया। हँ, आब जे लगल छै ओकरा लगल रह दह आ जे कटि गेल छै ओकरा बान्ह। कम से कम ई लगला तऽ पानिओ पड़ि जेतै, बचि जेतै। आ जे कटल छै हाँ। ओ तऽ चलि जेतै तऽ बचि जेतै ने, नहि तऽ एहिमे पानि ले सबमे ओकरा भए जेतै। चलो माना बोझ। अच्छा यार चल चल चल। बोझ माना, बोझ माना। चले कर बना दोसर जा। कसो बोझ का भए गेलै। ला ला कपार पर ला। जा ओठमा रखियो, खम्हार में रखियो बोझा। अच्छा है। रखने छा ना? हाँ। जा जा जाओ। दिमाग खराब आइ दिन से हमला तऽ धान।